आइ नौता है। ककरा भोज हो रे? हमरा हियाँ हमर पप्पा के अथी है छठियार। छठियार हो? खाइ ला हो रे? ये आइए आइए भोज खाइ ला। क्या बजे छै हो? उहे आवा ना 5 बजे। आइयो 5 बजे? हाँ। जो त ठीक है काम जाइ छी। हाँ जो ठीक से खाइया। हाँ जाइ छियै 2 किलो जवान जाके घर में फेंक लै छियै। तोरा बन हमरा ई बुझा है छोड़ा के बाप के आज तक छठियार नहीं होला, आज छठियार हो ये जाइ छियै 2 मुट्ठी जवान जाके घर में फेंक लै छियै। छोड़ा के बाप के आज तक आज छठियार है और हमरा कि हमरा तऽ भोज खाइके है, हम जाइ छी घर में। कहाँ कहाँ घूमे छली रे? छलियै मम्मी आब। कला जाइ छी उधर उधर? दोस्त ट्यूशन गेल छलही तू? हाँ गेल छलियै। झूठ बोलबी ही? गेल छलियै तब आबि गेलियै ट्यूशन। आ जाने छी पगलवा कुत्ता बौआइ है समझली, 3-4 गो तऽ के उ काटि हमरा की लेलकै। कॉलेज काटतौ तऽ बस भीख लागि जैतौ। का बाजार में ओहे जा तू था था बाजार भी हाँ। तू जितबी ओकरा से कुत्ता से। ए कुत्ता की आदमी के अथी आबे दाइ तोर बाप सनकी तोरा झाड़बा आबे छौ। ए माथा पर जे चढ़ैली हो जे आबे दही ना। तलिया बौआ के छथिन? ला भोज खाइ ला इहाँ बैठ जाइ छी। भोज खाइ ला? हाँ। रे कथी के भोज कहली ओ रे? हम तोरा कभी कुछ कहलियन कुछ बोलबो ई तब तक कहेला फुआ के बियाह हौ हां कि दादी मर गेलो कि दादा मर गेलो जो भोज हौ? हम तोरा हम कथी कभी कहलियो हो? बच्चा ने कथी के भोज है? नै छथिन भोज। भैया की होलै? कथी ला गागु देखै छै गागु बेटा हल्ला के गुल्ला हाल। होइए क? हमरा ई की हो भैया की होला? केना हल्ला कर छ? तोहर बेटा हमरा छलो गेल। कथी ला? न्योता देला। हो कथी का? हां छठियार के। कथी के भोज है? देखियौ अहाँके ना। बहिन के बियाह भेल? ललिया छौरी के तऽ बियाह हो नै केलियै, ओकरा तऽ फागुन में बियाह है कन तऽ दू तोरा महीना। तऽ आइ छठियार हो कन। देखी, हमर। ई छौड़ा कथी कह के देखक। कथी कह के एली? छठियार बाप के छठियार हां। रुकू हम नहि पहिले कुछ बोलियै, ई की देखियौ करतै? ललिया छौरी के अभी से घर गेबो नै केलै आ पहिले केना भोज खिया दियै एकरा। हमरा कहलकै कि ओ ई जे के अहाँ खैली के खैबे। छठियार है से दिया रे कहे। सरवा कहीं के दिमागे नहि हमर छथिन छठियार कोनो। है हमर। ना ई की कह हमरा कथी कह के लिए हुनका तब नहीं ले हमरा हां ई हमरा सिखा देल। कथी के हल्ला सिखा होइ छै दे। भैया हो? की कहलकै? गे दाइ देखी ना ए, अभी तऽ तोरा बियाह हो गोर लगै गौना छियौ नहि केलियौ हन आ ई भैया के जाके बैसा ना, भोज बैसा के ना। नौता दऽ एली। बैसा ना बैसा ना बैसा ना, बैसा ना। बूढ़ आदमी छ देह दुखाइ छौ तऽ पैर की भेलै कथी भेलै जे भेलै जाके की कहलखिन की भैया जी के? पूछी कि की नहि भेलै कहाँ दना ई छौड़ा जे सरवा हाँ। ओहि भैया के जाके भोज के नौता दऽ एलै की कहै हमर बाबू के छठियार है। बाप देखै छी बाप, हे ई तऽ भगवान। एकदम गांव घर में एकदम हमला मचा के छोड़ देलक हमरा हमरा कहीं के की नहीं कहलकै छोड़ल। जे खैनी खैबे अरे? आ तू अपन बाप के ई तोरा हमरा रे ई रे सिखा रे देलकै। ई तोरा मजा किया बुझाइ छौ आँ? हाँ, ई बने कोई ई मजा किया बुझाइ छौ तोरा? अहाँ के सिखायत। अच्छा ई झूठ बजतै ई जे कहै छौ ई जे कहै छौ कि ई झूठ बजतै। ओहे टोला ना। पर 3 आदमी के न्योत दे आयल रहै की? हाँ। टोला पर से 15 दिन पहिले 3 आदमी के न्योत दे आयल रहै। तीनों आदमी आयल रहै न्योता खाय। लेके। तीनों आ आयल रहै दाइ खाय। ई तऽ ई काल्हि खना ओ फुलचोनमा छोड़ा हमरा की कह हो भैया तोरा यहाँ भोज हा हमहूँ आश्चर्य रहि गेली ई सरवा सब दिन भोज एकरा के नौता दैला जाय। शहर वाला जाइ छै नहि कि चंदाली ई करे ला नानी जाइ के छै? बियाह रहै छै। ना नानी के भोज बियाह रहै छै। पढ़े लिखे ला ना आ भोज के नौता भोज के नौता ले ले छिछुआ के दै छै। हे जो समझ भाई तो जोर से बजला के एकरा मुंह के चमड़ा मार के घींच मारा लेबै। बाद में छुन छुन मुता दा। बौआ की भैया बोला ना। आइए अपन भोज खाइ ला। ला भैया सुना ना देखा गलती तऽ बच्चा कऽ लेलकै आब की करबहो ई एकरा बीमारी भऽ गेल छै जब तक भरि दिनमे चल नहि दै छै झूठो के तब तक एकरा पेट के पानि नहि पचै छै गलती भात दाल तरकारी जे बनल छै से खा ला आ नहि खेबा तऽ जा लेकिन ला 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 उहे ला। लेकिन तऽ चला ना घरे में रुका ना आ लेकिन एकरा बात के बुरा नहीं मानी है कहियो अगर न्योत पड़तै तऽ हमर भैया जतो हम जायब हमरा घर के सब कुटुम्ब जतै हाँ। एकर एकर न्योत कहियो नहीं लिहा एहि लेल नहीं लिहा कि ई झूठ बजै छै या सबके न्योत देने फिरै छै ई के सारा दीदी दुआ। हमर जे बियाह होतै तऽ हम देला जेबै तऽ हमर नत तखन तो नहीं रे तू किया बियाह कर देला जेबही? तो गिदर वाला हाल कऽ लेले हां बाघ आया बाघ जहिया आलै तहिया कोई नहीं आया से वाला भऽ जेतौ तोरा सारा दिन। हाँ। ट्यूशन ना जाओ तो पढ़े ला जाओ तो सबके अगने अगने दिया एना में तू जानै छहु गांव घर में भोज पानि हमरा भाई के भौजाई के कटि जतै आरो? आँ ई सारा दुआ जे सबके न्योत देतै या ककरो नहीं खुअतै झूठो के न्योत देतै तो छहु सीधा दिल के तऽ मानि गेलहु की हमरा हुआ इनसे ना तो लाठी से पेट के फाड़ दो हम यहाँ। हाँ, एकरा इएह करो तू आगे छोड़ दे जातो ना तऽ। भैया एकरा तऽ हम बढ़िया से देह के ससारबै। पहिले तू एकरा छुल छुल मुतावा भैया, तकरा बाद ए भैया एना ना जा पाई, हिनका खुआबै जे बनल है घर में खुआबै। दाय तू खिया एकरा भैया के, आ एकरा आ एकरा तू देख। बढ़िया से चल। छुल छुल मुतबै छै। मारू ना एकरा। चल। अहाँ मारियौ ने, माथा पर जे चढ़ैले छी, अहाँ चढ़ालू। हम चढ़ेले छी? अहाँके पहिले कहै छली ना कि एकरा हॉस्टल में भेज दियौ, ई एकदम एगो तऽ आँख मुतबे ना करे है। एगो है एकलौता, ओहि चलते छुल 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 मुतै है कन। आ दिमागे नहि कहूँ के खुलत, नहि ट्यूशन छोड़लक। जाइके, स्कूल जाइके, दिमाग नहि सब खुले हो कन सरबा कहीं के, दिमाग नहि खुले हो कन। पूछो हाँ? आइ के बाद एहन करतै? आइ के बाद करबै, फेर एना करबै, करबी गलती? करबै, बोल। आँय? कान पकड़ के उठ बैठ कर। करू आरो एके मरते से कर। होय है, दिमाग नहीं है। गोल सुखा गेल। तू जानै छी तोरा ई सब करे से गांव घर में भोज पानी सब कुछ कट बौआ जेतौ। रे बौआ। की भैया? छोड़ि देली बच्चा, की करबिही? खिया देलियै। नहीं नहीं खिया भैया, देली अहाँ दाइ। नहि बुझैत हथिन ने। एतने बच्चा खैलखिन है ई। लेकिन। हो भैया, तू ना बुझे छा कि बच्चा है, टोल पड़ोस के गांव घर के लोग ने ना बुझे है कन। सबके न्योत देने चल फिरै चल छै। तोरा आइ हम बचबै छी। एकरा आदत बनि गेल है कन। राखियौ। ठीक है, जा। ककरो कहियो। आहे भैया, केकरो नहीं कहियो, अपन बच्चा समझ के माफ कऽ दीह। ठीक। दाय, चल अब अपनो सब घर। चल ना, तो खा ले। बढ़िया से नहीं खिला।